ससुरारिमे जे साइकिल देलकै, साइकिल बड़ी नीक छलै। एकटा तऽ निकलि गेलै। बाप रे बाप रे। माय गे, साइकिल देखी तऽ नीक लगै छौ ने? खूब लगै छै तऽ। सीट देखै छी कोन छै? पल्सर गाड़ी। कहलकै बड़ भेल बुढ़ लेल जाय तू के लेत, तऽ तू तऽ रहै बुढ़ लेल तऽ लेलही साइकिल ने। लोकके दै छै बियाहमे मोटरसाइकिल। तोरा एकटा साइकिल देलकौ, तकरा तू एहि साइकिलके हरदम पोछ पाछ फीट फाट करैत रहै छी। माय, एकटा गप कह तऽ, साइकिल लेलियै, नीक नहि केलियै? साइकिल नीक भेलै? आइ काल्हिके एते लोक- जमानामे मोटरसाइकिल दै छै कि साइकिल दै छै? ई पुरनका जमानामे दै छलै साइकिल, तिलक पर जाकऽ राखि दै छलै। बना साइकिल लेलियै, तेल नहि लागै छै गे, अपन स्थिर से जेना मन भेल तेना चलि गेलहुँ। कुछो धानो कुटा लै छियै एहिपर। मोटरसाइकिल बहै छै, जाकऽ पूछि आबी तऽ जोखना के देने छै मोटरसाइकिल, एको दिना धान कुटा कहि देला देतौ। मोटरसाइकिल फेर मोटरसाइकिल छियै, दुआरिके दरवाजाके सिंगार छियै। अच्छा, हम आ ई कमाए कतौ राखि दियौ, साइकिले के हेतै साइकिले, ओ की छियै? एने सुन। बियाह केलहा एक साल भेलौ ने, एक साल ओना एना की करै छी? ध्यान दे कर तऽ सुनत ने के रहै छी। मैगी, साइकिल में ब्रेक नहीं लागे छै, ला ने 20 टका के। हम की कहै छौ तै पर ध्यान दही गप पर। हाँ, कह। एक साल भेलौ ने बियाह केला? हाँ, एक साल भए गेल। एक साल बुझै छी ने? एक बरस। एक बरिस। 12 महीना। 12 महीना, हाँ। भेलै ने? हाँ। कहना रहो ससुर जे पैसा और लिअ और बाकी छै ने, तऽ हम एकटा माने ओकरा देखलियै कनि अवस्था कनि कम, कहलियै आगाँ पाछाँ तऽ हमरा देबे करत, बियाह कए लै छियै तऽ देबे अखन करतै। अवस्था कमे छै। अब अथी पाबनि दिना जे गेल रहियो, महाइ छलै, महाइयो के बेच लेलकै। तऽ तकर तकर जिम्मेवारी तोरे छौ, तोरे तोरे छौ। जाइ छी तऽ मांगनी कि नहि मांगली? मांगलियै। हमर जे पैसा बाकी छै से एलो कि नहि? एक बरस भए गेलै, एक साल। मैं की करबी आब? छोड़ि दे, बियाह भए गेलो ने। एकटा ठुर्री नहि छोड़बै हम। हम मांगलियो ने, हमरा की कहलकै? जा तू अखनी आ हम तोरा बुढ़िया के गार्जियन हाथ के सबटा दए देबै, से कहल। सब दिन कहै छै पैसा हाथे जेतै। जल्दी जल्दी बर्तन माजि लै। हमरा यहाँ पैसा चाही। तोरा बियाह मे की सुन, बजै छै? कर्जा उठा के, ऋण उठा के लोक सब बियाह केने छी बेटा के के। माइये। ओ कर्जा वाला हमरा दुआरि पर भोरो कहै छलै आबै छै, हमरा साँझो कुछो नहि आबै छै, चाही। भोरो आबै अखनी छै, केना साँझो कहै आबै छै छै। गप? हमे कहाँ कखनो देखै छियौ कर्जा बाप। हमर गार्जियन हम ये ये तो हमरा बियाह ने हम रहैया। हमरा ने खोज कर, तोरा ने खोज एकटा करतौ। गप कही तऽ, आखिरमे ओहो ककरो बेटी छियै, छै ने? काल्हि हमरा हेतै बेटी तऽ हमरो पैसा दिअ पड़तै। तऽ- छोड़ि दे ने माय गिया। बात जमान जते भेल छै, जते जमान तोड़ना छै ओते हम लए के रहबै। हम कर्जा वाला के कतऽ से देबै? उ कहलकै हम एते देब तै होप पर हमे अच्छा, उठा के खर्चा हेतै के लिए बियाह में। एकटा गप कह, अपना आरके दुनू माय बेटामे लड़ाइ नहि कर। तू कहली बियाह करै लए तऽ हम बियाह कए लेलियै। हमर काम नहि ने छै ओ टका लेना। टेंशने बड़ टेंशन। ओ तऽ तोहर काम छौ, अपन ले आ नहि ले। हमरा कहली बियाह करै लए, हम करि देलियौ। आब जे छै से हमरा कहली बर बनै लए तऽ बर बनलियौ। घर एक कहली आबै लए, घर एलियौ। कहली पुतहु के देखी काम करै छौ कि नहि, हेबे देखी ओतऽ जाकऽ बर्तन मोजै। हम मलै छै बर्तन? हमरा कहली आधा मलै छै, आधा कारी धुधुर गारि पियन सेटा बर्तन के ओहिना कारी खुटखुट रहै छै। तऽ ओ काम तोही ने सिखेबही। आब जे छै से ओ पैसा कौड़ी वाला बात कहि सिखेबै हम। टेंशन नहि बुझली ने? देखी, काम सब करै छै बुझली। हमरा चाही तऽ चाही, पैसा चाही। हम ओते बात नहि बुझै छै, छोड़ा हटा। तऽ हमरा की कहै छी से कह। ओकरा कही जे जो बाप के कही जे पैसा दही हमरा माय के, नहि तऽ तोरा एहि घर में बास नहि हेतौ। हमर माय नहि हुआ देतौ। माय हमरा तगेदा होइ छै हमरा। आब ओकरा जे से सब कहबै, भागि तागि जेतै तऽ कनिया के हेतै? दोसर कए देबो। दोसर? जते दहेज बाकी छै ओतबे दहेज लेबै ओकरा, ओहि बेटी वाला से अपने ढाई सीन भए जेतै। भए जेतै। कर्जा सधि जेतै हमरा। तब तऽ एकरा आइए भगा देबो। एके चोट दही ने छुलकले भागतै पैसा लए के। पैसा लए के एतै तब एहि घरमे रहऽ देबै। नहि एतै पैसा लए के तऽ तोहर दोसर बियाह करबै। हेतै। कोना चाहिए बिंदे? दखलपुर वाली के छी बिन दखलपुर वाली आँय अहाँ। दोसरो कोनो बहु या आँय बिन दखलपुर वाली कहै छै हम सप्तरी वाली छी बिन दखलपुर वाली नहि छियै ओ सप्तारी वाली कनि बिसरि जाइ छियै ने प्यास लगल छै एक गिलास पानि लौ तऽ नौकर नहि छियै आँय नौकरी करैत करैत एते दिन से तबाह भऽ गेली जान अपने से लऽ कऽ पी ने लू अरे बा मुहे लगल बजै छियै हे ए तऽ कथी लगल बजतै गे माय गे! गे माय गे! बुढ़ा सुआ कोइ बुढ़ा! आइ माय के चलते मारै छी कि नहि? आँय? जो जो करे चल जाइत रह कतऽ जेबै हम कतऽ नहि जेबै कतौ अपना माय बाप लग जो अपना माय बाप लग जाइ छी माये बाप ले बियाह करे लागलियै आँय नहि रे मरै खातिर तऽ हमरे लए रह ने तऽ एक गिलास पानिओ मांगै छी तऽ नहि दै छी ये गिलास पानि साइकिल उठा कऽ पटकिए देबो देहे पर साइकिल उठा के पटक दे का अरे! सनकी पकड़ा ने की कहै छौ ई रे हमरे सुनै बारे- छौ ओतऽ से घर से ई गन गनाइ छौ की कहै छौ ई तू कहली एकरा पर छूटल तऽ हमरे पर छूटे छलो अखनी ए तोरा पर छूटे छ नहि बुझली कहलकै छोट खिखीर के मोट नागर जेना बिलार जे कुत्ता पर बिलाइ पर फफियाइ छै हम जे फफियेबै तऽ ई साइड लागि ए जेतै साइड लागे के एहन कोनो बात नहि छै ई की कहलखिन हमरा आँय जे हमरा दहेज नहि चाही हमरा बेटी चाही घर में दुईटा टहल करे वाली चाही ई कथी कर छथिन अखनी कान भरे छथिन कथी कहै छथिन? ए हाँ एगो हमरा हाँ बाली हे। ए, दैते रहे मुँह में दैते रहे तऽ दैते रहे ये दैते रहे कथी छै दैते रहे आजकल के थप्पड़ देते रहे दैते रहे की? जब ई आब जब ई ये ये करे छै आदमी ये करते दै चल कहितो निकल घर से चल निकल कैसे लागत है बकवास नहीं है तो बिना नहीं कान दिया नहीं कान गे देखी हमर ना है तो लोग या भागल कपार हमरा कतऽ से आबि गेलै दैया भगवान के घर में हम कटिहारे ने बिरे ने रहिए देखा बेटी हम बचपने में तोहर माय छीन गेलो तोरा से हम दुख के सागर में डूब गेलिए अब सोचलिए कि जो सौस तोहर माय के प्यार देता लेकिन वो पिचासनी निकल गेलै बेटी देख अखन जे तोरा जेना बजले कि जे हम दोसर क्या देबै बेटाके बेटा जब दोसर क्या देता तो तोहर जिंदगी बर्बाद भऽ जेतौ हम कथी करिए तो बाबू ताहि दुआरे सहित सहित फाजिल भऽ गेलै छोटा पकड़ के निकालि देलकै तब नहि कदम उठेलियै तब ने हम एलियै तोरा लग नहि तऽ हम कथी लैतियै आँय की कहबह की करबह बेटी बेटी जाति गंगा होइ छै हर भी चीजके तोरा बर्दाश्त करे पड़ता कोनो धरानी तू इतना जे घर बैठ जेतऽ तब आइ ने काल्हि बुढ़िया तोरे सेवा करता तोरे मानता चलो हम जाइ छी ओकरा प्यार दाढ़ी पकड़ि के बुढ़िया के मनेबै आ जे करे पड़तै से करबै हम तऽ ओकरा मानै छी माय नहि तू हमरा नहि मानै छी बेटी नहि चल बुझै छी उज्जैन छै पिसाचनी छै पैसा के लोभी छै लालच के बहुत लालची छै बुढ़िया चलो बाबू हाँ हमर सास के एना ओना बात कुछो नहीं कहियो बुझला अस्थिरे से बोलू समझावे के कोशिश करियो ठीक छै बेटा जहिना कहब तहिना हमरा तऽ आब ओकर बात से हम मुकरि गेल छियै हम ओकर बेटी अपना घर बेटी ओकरा दऽ देने छियै ओ जा कहतै ता तऽ ओ जेना पगड़ी हमर रखतै तहिना तू आ दूओ सौ पुतोहु मिलके राखबह आबू ने कहाँ देखै छियै दियागना हम नहि छै अङ्गनामे चल माय कतऽ हमरा देखते जेना भए गेल देखै छियौ ससुरो आयल छौ नमस्कार समझ नमस्ते तही करै छी नमस्कार मैं हमर ससुर छै तऽ गोर लागि लेलियै टांग पर लगबी ने गोड़ रे गोर लागै छी जीते रह बेटा बना एलिए लए के एलिए ना समधिन साहब हमर मजबूरी भऽ गेल छी हम कने मजबूर छी जगह जमीन मकान सबटा लिख देलियै आब बेटीके बियाह के लिए आओर कहलियै जे भी कुछ रहतै तऽ अहाँके दऽ देबै लेकिन नहि भगवान साथ दऽ रहल छै एना सुनू ओते हम नहि बुझै छियै ई कन्ना या बजना या कल जोड़ना हम नहि माफ करै छी। माइये कुछो नहीं। हमरो कल जोड़े के ऋण कर्जा वाला के पतन भए गेल यऽ। पैसा लए के आयल छै तऽ बड़ बढ़िया, आ नहि लए के आयल छै तऽ बेटी के लिअ आ धुरियाले पेड़ा जाओ, इएह रास्ता छियै, हम नहि रुक सकब। समझाओ ना माई के। मैं गे यानी आबी न। मर रे, उ पैसा लए के नहि आयल छै, हम की करबै ठेला भए के उठना? छोड़ि दिन माय के, बूढ़ भए गेल छै, आब कतऽ से लाबतौ पैसा से कही। जमीन छै ने? हाँ। जमीन बेच कऽ देतै, दुआरि पर भैंस माल छै ने, बरद, से बेच कऽ देतै। हमर माय कहै छै। सुनू ने, अहूँके अगर सुनू ने, अहाँ कहू ने। अहाँके बेटी यदि रहती है तऽ अहाँ केना करतियै एहन हालमे? हमर सम बहुत लाचार छी, हमर अवस्था बहुत कमजोर यऽ। बात खला ढुकि गेल यऽ घरमे, खला ढुकि गेल। बेटी जन्माबै के शौख रह, गानि में रोग रहे, आ दै के दहेज दै बखत में रोग नहीं है तऽ गछलिए कथी लए हमर? ओ भगवान के कृपा भेलै। ए गछे के बात हम तऽ कहलियै दऽ देबै, कुटुम्ब केना खुश रहतै। आ ओहि दिनमे अहाँ ई नहि कहलियै एतेक लेबे करब, हम से नहि कहलियै, लेकिन जब कथा वार्ता भऽ गेल। अहाँ कहलियै ने एते हम देबे करब। नहि माइये मानलाके दऽ बाद देतै नहि हेतै ने कहलियै। बाबू के पैसा तऽ कहिया? पानि लिअ। लोटा लोटा नहि रहो, गिलास में नहि एली बजर ना गे। कचुआ सब नहि तऽ लोटामे दही पोरल छौ गे। ससुरा जाइ छी तोरो गिलासे में दै छलौ, तब आनि कऽ देलही। पियो पियो बाबू। लगैया केहन बोन बकरा, बोन बकरा। माइये अंतिम हे बात मानि लिअ, अहाँके अगर हमर बेटीके स्वीकार करबै तऽ हम अहाँके माइये दऽ ए, हटाउ ने, छोड़ हाथ, हटाउ ने। हमरा तऽ पैसा के मारि छै ने। हाँ। दहेज के बाकी छै। हाँ। चुपचाप अपना बेटी के जब पैसा देबै एहिठिना एहि घरमे तब तऽ अहाँ बेटीके बास हैत। नहि देबै पैसा तऽ हम बेटाके एबरी करबै एबरी, बेटीके सौतीन हैत एहि घरमे बास, बेटीके सुख नहि परापत लिखैए। चल रे। पैसा छै तऽ दुनियामे सब कुछ छै। अखनी तू पैसा दै छ तऽ हमरा एतऽ राखतै, आ नहि देबो तऽ तू नहि राखतै। दाय गे, तू चिंता नहि कर, ई घर में तू केना रहबी? बिना पैसा के नहीं रह सकै छी। तऽ हम जाइ छी बेटी, पैसा के जोगाड़ जेना हेतै तेना पैसा के जोगाड़ कऽ कऽ तू ओकरा खुश रहबी एहि घर में। हमरा जान के नहि बेचे पड़तै बेटी, बुझि गेलियै? हमर कुटुम्ब पैसा के यार छै, व्यवहार संस्कार के यार नहि छै। बेटी, हम जा रहल छी, पैसे लऽ के एबो, नहि हेतै पैसा तऽ ओने हम जान दऽ देबो, लेकिन प्रयास छै पैसा लऽ कऽ आबि कऽ हम तोरा खुश जरूर करबै। बेटी, हमरा दोसर नहि तेसर एकटा तोही टा छी। बेटा, जाइ छियौ हम, जे करे पड़तै करबै। तब कहै छै ने बेटीके स्वर्गे बास कि ससुरे बास। कथी करतै हमर बाबू? कोनो बात नहि, नहि देतै पैसा तऽ की करबै? हमरा मरैके लिखल हेतै तऽ मरबे करबै एहि घरमे।